इस वक्त की बड़ी खबर, राजकीय कृत मध्य विद्यालय ठीका क्योटा, जो कि राजनगर थाना क्षेत्र अंतर्गत आता है, ओवरलोडेड ट्रैक्टर है। ये सामने आप देख सकते हैं, ये वो विद्यालय है जिसमें रूपा कुमारी जो मृतक है वो पढ़ाई कर रही थी। और इस तरफ आप देख सकते हैं, ये सामने ट्रैक्टर है, यही ट्रैक्टर ने ली है इस बच्चिया की जान। जो चालक था, कम से कम उनको ध्यान रखना चाहिए कि स्कूल से जा रही छात्रा है, कहीं ना कहीं नियंत्रित होकर गाड़ी चलाना चाहिए था। लेकिन लोग कह रहे हैं कि यहाँ पर जिस तरीके से ट्रैक्टर था, ट्रैक्टर तीव्र गति से था, तेज रफ्तार से था और विपरीत दिशा में ये बच्चियाँ जा रही थी। जो छात्रा थी, इसी विद्यालय से, सरकारी विद्यालय से निकल के अपने घर की तरफ जा रही थी और यही वो ट्रैक्टर था जो काफ़ी तीव्र गति से ये खजौली की तरफ से आ रहा था और इस बच्चे जो 10 वर्षीय रूपा कुमारी है, उसकी गई है जान। बेलवारे में, ठीका कोठा में। पापा का नाम क्या है? अर्जुन पासवान। अर्जुन पासवान की बिटिया बताई जा रही है। मृतक का नाम रूपा कुमारी बताया जा रहा है। सीमेंट के बोरा लदल छै। ओवरलोडिंग है? हाँ, ओवरलोडिंग छै। किसकी गलती लग रही है? ट्रैक्टर वाला के गलती। क्या बहुत फास्ट चला रहा था? हम बहुत फास्ट। आप देखे हैं? हाँ, देखे हैं तो। अर्जुन पासवान के कितने संतान? बेटी तो छोटा के सातटा छै आ बेटा दूटा छै। जिस तरह से बच्चों को कितने अरमान के साथ अपने माँ बाप उनको पाल पोस कर बड़ा करते हैं, प्रयास करते हैं कि ये बच्चे कल विद्यालय में पढ़ेंगे, अपने समाज, अपने गांव का नाम रोशन करेंगे। आज बिटिया भी कई जगह पे कमाल कर रही है, लेकिन आप समझ सकते हैं कि किस तरह का यहाँ पे स्थिति है। रो रो कर बुरा हाल है। यहाँ पर सभी दुखद स्थिति में है और यहाँ यातायात भी अवरुद्ध है। कहाँ पर दुर्घटना हुआ? यहीं पर, बस यही जगह, हम थे वहाँ पर। आए सर, स्कूल गए चल, हमर बेटी पढ़ै दवाई करबा छली बच्चा के, 20 गो रुपयो देली बाप के, कहलिए चल जा। हमरा बाबू सब हम नहीं बुझलिए बाबू सब। के कहलक अहाँके जे बौआ के? फोन करके कहल के बाबू दुनिया में नहीं हो। बाप रे बाप, गाड़ी के ठोकर मार, बाप रे बाप, हमर बेटी दे दे, हमर जे हमरा बेटी के पीछा के लोग करो नहीं सरकारे दे। पर निर्भर छै सरकार। और ई बहिन छथिन? अहाँ बहिन छी? दियादनी छथिन। अहाँ के छियै? बाबू सब, बाबू सब। बड़की बहिन छै। बहिन जे छै से कतऽ पढ़ऽ गेल छलै? स्कूल। स्कूल में। तऽ की अहाँके पता लागल? हमर बहिन एलै कहलकै। अहाँ देखलियै? सबसे पहिले अहाँ देखलियै? की नाम है अहाँके? निशु। निशु, अहाँ की देखलियै? ट्रैक्टर छले ना, बहन जा रहे थे ना, अपना आ रहे थे ना, मेरी बहन साइड में थे ना, हम दोनों बहन थी, मेरी बहन साइड में थी, ट्रैक्टर आई, ठोकर लगा दिया, चली गई। ठोकर लगा दिया था? हाँ। कौन, ट्रैक्टर वाला? हाँ। तो आपकी बहन जो है, कौन से कक्षा में पढ़ती थी? दूसरा में, साथ में जा रही थी। अकेले थी कि साथ में कोई और थी? साथ में थी, हम भी थी, हाँ। दोनों बहन साथ में जा रहे थे? हाँ, हम दोनों बहन साथ में जा रहे थे, स्पीड में चला दिया। हॉर्न वॉर्न नहीं बजाया? नहीं बजाया। रूपा कुमारी की बड़ी बहन है। रूपा कुमारी जिस वक्त दुनिया में नहीं है, उसकी माँ रो रो कर बुरा हाल है और इसकी बहन बता रही है, जो हमारी जो बहन थी, जब रास्ते से गुजर रही थी, घर जा रही थी, तो ट्रैक्टर वाले ने हॉर्न भी नहीं बजाया और इतना तेजी से आया। हमारे बहन के ऊपर चली गई, पीछे वाले से। मैं चिल्लाने लगी। आप ही जाके सबको बुलाए? हाँ, मैंने बैठ की रो लगी तो बहुत सब लोग आया। मधुबनी जिला में सड़क दुर्घटनाएं थमने का नाम नहीं ले रही है। लगातार सड़क दुर्घटना हो रही है। इसके बावजूद भी लोगों को घर जल्दी पहुंचने का रहता है। बच्चिया ने बताया कि ट्रैक्टर वाले को इतना फास्ट था कि हॉर्न तक नहीं बजाते हैं और इस समय 10 वर्षीय बच्चिया जो रूपा, मासूम बच्चिया, जो अपने विद्यालय में पढ़ती थी, कक्षा 2 में, सरकारी विद्यालय में पढ़ती थी और उसका अभी जान चला गया। यहाँ पर देख सकते हैं, परिजन का सभी का रो रो कर बुरा हाल है और सभी ये मांग कर रहे हैं, प्रशासन से अपील कर रहे हैं कि मेरा बच्चिया हमें वापस दे दो। हालांकि यहाँ पर राजनगर थाना क्षेत्र का ये मामला है और मधुबनी जिला के अलग अलग जगहों पे आपको दिखाते हैं कि यहाँ पर तऽ चाहैया हसोती गति हमरा हुआ। तो यहाँ पर आप देख सकते हैं, लोग काफी आक्रोश में हैं और आक्रोशित लोगों ने यहाँ पर आप देख सकते हैं, मांग कर रहे हैं कि हमारे बच्चिया हमको ओ वापस कहै आ छै हम मारबे करबू, पटकि देबू। लगातार प्रशासनिक अपील भी रहती है कि आप जब रास्ते पर चल रहे हैं तो सुरक्षित चले, लेकिन सरकारी विद्यालय से जा रही छोटी सी बच्ची को कहाँ पता कि ये जो ट्रैक्टर वाला है या कोई भी गाड़ी वाला है, इतना तेज रफ्तार से जाता है। आए दिन इस तरह की घटनाएं यहाँ मधुबनी जिला में देखने को मिलती है। इसके बावजूद भी यहाँ पर सड़क दुर्घटना है कि थमने का नाम नहीं लेती। ये मधुबनी जिला का राजनगर थाना क्षेत्र अंतर्गत बेलवार गाँव है और यहाँ पर आप देखिए, विद्यालय के बारे में क्या बोल रहे हैं? विद्यालय में न गेट लगा हुआ, न कुछ लगा हुआ है, इसके कारण ये घटना हो गया है। विद्यालय के गेट से क्या संबंध है? अरे गेट लगा हुआ नहीं है, बच्चा डायरेक्ट भाग जाता है। क्या नाम है आपका? हाँ, शौकत अली नाम है और बेलवाड़ा में है, मगर हम इधर फार्म करते हैं। पापा के नाम की छलै? अर्जुन पासवान। ओनी जाइ छलै सर, ओनी से गाड़ी आर नहीं हसनी जाइ छलै, कहलियै कि कथी भेलै ओनी, तऽ बोलू गाड़ी मोटरसाइकिल आर कहलकै, तऽ बच्चा पिचा कदम गाछ छलै, स्कूल से अबै छलै, तब सब एलियै टोल पर से हमरा घर है। कोन गाड़ी से मारल के ठोकर? हौवा ट्रैक्टर है भाई, जे छै सर ओ सिमटी वाला ट्रैक्टर। और स्कूल में जे छै गेट नहि लागल छै? नहि छै, देखू ने, नहि तऽ छै। गेट हेबाक चाही कि नहि स्कूल में? गेट हेतै ना धिया पुता कथी फेर होतै ना, धिया पुता पढ़तै केना? हँ नहि तऽ एगो गेट लागल रहै, ओ गेट के की केलकै नहि केलकै, एखन खुलले है। तब बेरा बेरी निकलल, जा कहल फना जे जाइ छी कोनो धिया पुता बाथरूम जाइ छी, ओनी चलि गेल, बाथरूम में तीन तीन गो छै सर, बुझा बाथरूम नहि बैठल दै छै ने, धिया बाहर जाइ छै ना। और क्या बजे लगभग घटना भेलै? इएह 12 बजे। शिक्षा व्यवस्था को लेकर जो राज्य सरकार बड़े बड़े दावे कर रहे हैं, आप देख सकते हैं ये विद्यालय का स्थिति, जिस विद्यालय में बता रहे हैं कि फंड मिलता है उसकी व्यवस्था को दुरुस्त करने के लिए, ये आलम है इस विद्यालय का कि यहाँ पर गेट भी नहीं है, गेट नहीं लगा हुआ है, बच्चे निकलते हैं जो अनुशासन के साथ पंक्तिबद्ध निकलना चाहिए वो स्थिति नहीं रहता है। और ये तो घटना एक नहीं कई बच्चों के साथ हो सकती है अगर अनियंत्रित होकर जो गाड़ी वाला चलाए। क्या बोल रहे हैं? मतलब जैसे कि छुट्टी हुआ बच्चे वैसे भागते हैं, यहाँ देखने रखने वाला कोई नहीं, न कोई मास्टर है, न कुछ चपरासी है, न कोई भी नहीं है। जो खिचड़ी बनाता है जो रंजन साहब, वो हेड मास्टर है। खिचड़ी बनाने वाला हेड मास्टर? हाँ बिल्कुल। चाहे कि हम गए कंप्लेंट करने तो आप बोलेंगे तो वो कहता है जो ऐसे काहे बोल रहे हो आप, तो इसका मतलब जो हेड मास्टर भी जीरो, आज उसमें जो और मास्टर है वो भी जीरो, इसका मतलब ये हीरो। अब देखिए यहाँ पर लोग काफ़ी आक्रोश में हैं और आक्रोश होने का कारण ये है कि एक छोटी सी नन्ही सी 10 वर्षीय बच्चे की गई है जान। अभी का बात है, अभी का हम बोलने गए थे तो हम बोले आप ऐसा बात क्यों करते हैं, अगर एक एप्लीकेशन लिख के हम दे दें पूरा ग्रामीण तो सब हेड मास्टर पेस्टर मास्टर खिचड़ी पिचड़ी वाले सब चले जाओगे। ट्रैक्टर वाला खजौली से होते हुए मधुबनी की तरफ जा रहा है और एक बचिया जो बेलवार अपने विद्यालय से, सरकारी विद्यालय से घर की तरफ जा रहा है, विपरीत दिशा में जाना होता है और ऐसे में तेज रफ्तार की ट्रैक्टर बिना हॉर्न बजाए इस बच्चे की ले ली है जान। और यहाँ पर सभी लोग आक्रोश में हैं। क्या नाम है आपका? महावीर पासवान। बच्चा लेंस कऽ निकल मानि आगू आबि कऽ एकरा ट्रैक्टर अबै छलै, मोटरसाइकिल अबै छलै, बगल जादे नहि पेलकै, ओहिपर ट्रैक्टरके धक्का लगलै, ओ खसलै, माथे पर चक्का छलै। बच्चा 10 साल के छलै। की नाम छलै बच्चा के? रूपा कुमारी। और ट्रैक्टर स्पीड छलै। ट्रैक्टर वाला किम्हर से आबि रहल छलै? खजौली से। खजौली से कतऽ? मधुबनी की तरफ जाइ? हाँ मधुबनी जैते या पंडौल जैते। गरीब आदमी छै, बच्चा नुकसान भेलै। आब जे सरकारके इच्छा होइ वह है। जो घटना जो वारदात हम दिखा रहे हैं, यही 10 वर्षीय बच्चिया जो रूपा कुमारी है, इसी बच्ची ये इसी विद्यालय में पढ़ाई करके निकल रही थी। और ये आप देख सकते हैं ये विद्यालय का जो गेट है, मेन गेट देख सकते हैं, गेट का कहीं नामो निशान नहीं है। और ये विद्यालय, जब हम सरकारी विद्यालय में हम लोग प्रयास करते हैं कि वहाँ का आपको सच्ची तस्वीर दिखाएँ, सरकारी विद्यालयों में बच्चे पढ़ाई करने आते हैं, इसी समाज के बच्चे बच्चियाँ जो गरीब परिवार हैं, निर्धन परिवार हैं, वो पढ़ाई करने आते हैं। लेकिन आप सबसे समझ सकते हैं सुरक्षा को मद्देनजर रखते हुए यहाँ पर कहीं पर कोई गेट नहीं है। कि बिहार सरकार स्कूल को लेकर के, रोड को लेकर के जो बिहार में व्यवस्था होना चाहिए उस तरीके का कोई व्यवस्था नहीं है। यहाँ पे सब कुछ खुला है, बच्चे पढ़ाई करते हैं, खुले में पढ़ाई करते हैं, शौच भी करते हैं तो खुले में शौच करते हैं, मतलब कुछ कोई सिस्टम ही नहीं है। तो सबसे पहले हमको ये चेंज करना होगा कि जो यहाँ पे जो स्कूल वगैरह जो चल रहा है, या सरकार के नाम पे चल रहा है या प्राइवेट के नाम पे चल रहा है, अभी यही प्राइवेट का स्थिति रहता है तो कुछ नहीं होता। क्यों? क्योंकि वहाँ पे पैसा इन्वेस्टमेंट होता है और सरकार के पास जब इतना पैसा है, प्राइवेट से ज़्यादा पैसा है, तो व्यवस्था के नाम पे कुछ नहीं, बस 0% काम चल रहा है। ये क्या चल रहा है? उनसे ये सवाल करिए कि ये क्या चल रहा है बिहार में। इनको प्रगति पे लाइए। दूसरे स्टेट प्रगति पे जा रहा है, कोई जय महाराष्ट्र बोल रहा है, कोई जय दिल्ली बोल रहा है, हम लोग जय बिहार क्यों नहीं बोल रहे हैं? विकास की बात होती है तो ये राज्य सरकार बड़े बड़े बैनर्स लगा के शिक्षा व्यवस्था को दुरुस्त करने का बड़ी बड़ी बात करते हैं, लेकिन जमीन का हकीकत अगर आप देखेंगे तो हकीकत आपके सामने है।